तो सुनले है वो हमारा अमन राजा के हमरा आर बंसी खैनी खिला 15-16 लाख हमर चलल नाम छै। कथी ले छौ झूठो? ए अमन राजा, आइए आइए आइए, अमन राजा आइए। ओकर बाद ये जे तो छै गाना हम सुने हैं। इन्हीं का है ये तो। जब तक नहीं देबी सोना के ए अब मेरा अमन राजा आ गया। हाय बा, की हाल छौ? आइ तऽ हमरे सबके सूट लागल छौ, देखो ने। मॉडल छै ने सब हमर फेमस, हमर स्टूडियो के इतना फेमस गाना आप लोग का तो मुझे अब भी पता चला। और एगो सुनले है वो बीच में, जब तक नहीं देबी सोना के सिकरी तब तक नहीं भुजबो लावा गे। इहो ले छौ ने। रखिए पूरा छौ एबी दिना। म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, आगे म्यूजिक बढ़ाइए डायरेक्टर चैनल हम को। अमन भाई को राजा। प्यार दुलार दीजिए। देखे ने छौ? इएह भेलो हमरा आरके मॉडल। अगला बार फेर धनंजय भाई कैमरा पकड़। अगली बार हम इधर कॉपी ना। अरे मिलिए हमारे कैमरामैन से। आपको मतलब क्या सर बोले भैया? हैं, आपको यहीं से जाएगा कैमरामैन सहरसा। से बात कीजिए। सहरसा से मतलब इधर आइए भैया, बोलिए। नमस्कार, प्रणाम। हाँ, director and singer Sudhir Bihari, और आज हम सब आए हुए हैं पूरे टीम के साथ बेगूसराय में शूट करने के लिए। मोबाइल तो है जितना भी हमारे पूरे टीम में भाई हैं आज शूट पे आए हैं, मोबाइल है तो आप सब ऐसे प्यार आशीर्वाद हम सब भाई को सपोर्ट करते रहो और ऐसे प्यार आशीर्वाद अपना बनाए रखें। और जो है आप जल्द से जल्द कल या परसों आपको ये वीडियो मिलेगा प्रिया जी के साथ और नेहा जी हैं, तो आप सब आइए और अपना प्यार आशीर्वाद ऐसे देते रहिएगा और सपोर्ट करते रहिएगा हम सब भाई को। तो और बहुत जल्द आप सबके बीच वीडियो आएंगे, तो आप सब सुनते रहिए। और मेरा भी चैनल है एक जे एम बी म्यूजिक, जय माँ भगवती रिकॉर्डिंग स्टूडियो के डायरेक्टर सुधीर बिहारी, और गाना भी गाते हैं और मिक्सिंग भी करते हैं, कैमरा उमरा सब चलाते हैं। तो आप अच्छा सब है। ऐसे प्यार आशीर्वाद देते रहिएगा। तो और हम सब पूरे टीम जो है खगड़िया जिला से हैं, आप सब ऐसे प्यार आशीर्वाद देते रहिए। नमस्कार। हर हर महादेव, जय मिथिला, जय बिहार। तेज म्यूजिक पर तो सबसे ज्यादा ध्यान दियो, कहना कि हमर गुरुजी छौ ना, खूब मेहनत करे छा। सुन के तो लागे रहन बूढ़ा वृद्धा हेतै, लेकिन अभी की कहियो ना, ये देखो ना, देख लीजिए, देख ए लीजिए। देखो ये यार, प्रेम भाई है। प्रेम से। प्रणाम सब भैया लोग का, हम आगे बोलबे नहीं करेंगे। चले चले।